दादी गो कथी करै छी? बुनै छियै बारो, कथी करबै? तखन सब बुनिते छियै? हँ। कखन केना कऽ बुनै छी दादी? देखै छियै ने, एना कऽ बुनै छियै। हुनका बुनै छै तब होइ छै, दै छै नहि भोकै छै। केहन के भोकै दादी? हँ, तब होइ छै की। तऽ कते दिन लगतै ई दादी? ये हँ? 10-15 दिना लगतै की। बौआ जतो स्कूल, हमरा लग बैठल रहबी ने तोरा मम्मी मारतौ। चलि जाओ स्कूल। भात खेली दादी? नहि खेलियै, कहाँ देलकै से। ले, हम स्कूल के टाइम भऽ गेल, हम जाइ छी। जाओ। कथी करै छी? ले खा। आ नहि सुनै छियै? नहि सुनै छी, बजबो नहि करै छै। खा ने, बजबो नहि करै छै। कथी करै छियै? नहि सुनै छियै? आ ठेका छी कैला खेबै तऽ नहि तऽ नहि सुनै छियै? ई बुढ़िया के कुछो नहि बुझै छै। लोक काम कर कर तऽ की रहै छै? कहै छै खाइ लए तऽ देख छुबै छै आ राखै छै। खेबी नहि खेबी? नहि खेबी तऽ नहि खो, नहि रहबी। हमरा के काम कर कर देह हाथ टूटल कर छै, एकटा काम ने धंधा कर छै, लऽ लै छै मौनी पथिया बिनैत रहै छै झूठो के। ओ सब कथी के बिनै छै? काम करला जेबे ने करै छै, बुनैत रहै छै झूठो के। आ बज छै कुछ टिया ये नहि सुनै छियै? हाँ। अतऽ सुनू तऽ। कथी भेलै? तोहर माय केला ना करे हौ? कथी करै छी? मैं खेबही तऽ नहि हेतौ। आँय, इएह काम करैत रहबी हरदम? लीची खाइ लए रोटी देखतै केहन लगै छै, केहन लगै छै। तऽ खो ना, टूटतै की, खो आब ना। कथी करबो? जते सताइके छौ तते सता ले, इएह टा देरी हेतौ सताइके। ए बुढ़िया, बड़ बजै छी, ओ तऽ दै छी सताइ छै। नहि खेतै, नहि खेतै, नहि तऽ चलू, छोड़ि दियौ बुढ़िया। खेबै तऽ भुखले खा, नहि खेबै तऽ रहतै। जो चल। भुखले रहतै बुढ़िया। हे भगवान, देखी तऽ केहन रोटी आनि देलकै खाइ लए। हमरा एहन रोटी खुजतै तब कहै छै बेटा बेटी लोक कथी लए जलमै छै, से सुख हैत। आ देखिए हमरा कतेक दुःख दै छै। एहन झरकलहा रोटी देलकै हमरा खाइ लए। ई रोटी खुजतै? एहन कहूँ धियापुता होइ छै? लोक कहै छै बेटा बेटी हैत तऽ सुख हैत। आ देखी धियापुता सतेबे करै छै यौ। केना के खेबै एहन रोटी? नहि खायल हेतै, राखि दै छी जो। देखी खेलैयो न है बुढ़िया। ऐ कले ने खेली, मुँह में राखि देबो अखने। कले ने खेली, खाना। तोरा जे जे मन से से कर। ई खेल नहीं छ बेसी ने बस कर। एहन एहन केना खेबो? नहि खेबै। कले ने खेबी? खे पड़तौ। नहि खेबै। नहीं खेबी अपने मने या जे जे मन से से कर, भगवान तोरो करतो, तोरो बेटा। बेसी ने बार मुँहे फोड़ देबो अखने। जा तऽ खा चुपचाप। और दै छी करके खा दे तऽ मर संगे छा। नहीं खेबी या नहीं खेबी तऽ खोज काहे देबो। चुपचाप खा ना। खा ले बच्चे तऽ और कोनो कोनो करे छै। खा ना, ऐ खा ना। ए नहीं सुनै छी? कहाँ बजैए? हाँ। केना खाइए? अरे खो ना भाई, खो ना। तखन से नहि खेलकै। नहीं खाना छौ। छोड़ि दियौ, नहि खेलकै तऽ भने भुखले रहतै। दादी गे। कहीं छोड़ो, चलि तोरा जेबै। एहन रोटी खा दै छ? हँ, देखै छियै ने केहन लगै छै। ला, हमरा ई दे दे लाठी। ई कथी करी बार तू? नहि, हमरा दे दे। ला, हम लऽ जाब। ई कतऽ लऽ जाइ छी तू? कनिकरो तोरा के विचार नहि होइ छ? कथी भेलो तोरा? तू कैला नहीं बजै छी? तू दादी के एहन सताइ छी? आ कहाँ कुछो करली? कहली तऽ खाइ ले। ए, तू लाठी लगा मारै छली दादी के। नहीं मार छली बुआ, खाली खा ले। रुक, जहिना तू दुनू दादी के सतबै छी तहिना दुनू दुनू के ई रोटी लाठी लगा कोचि कोचि के खियेबू, तखन तोरा याद एतौ से हाँ, हम गलती करने छी। हटा, हम जाइ छियै। कहू बा, देखै कथी कहै छलै ई छोड़ा ग? हम क्या नहीं गेलियै। कहै छियै अहाँके, नहि एना करियौ मुइयाके। अहाँ नहि करै छियै? हम आब ना करै बदला छियै। सद हेतौ, आब ना बदला सद हेतौ। ई छोड़ा तऽ आँखि खोलि देलकै ग। काल्हि भने अपनो आरके बूढ़ हेबै तऽ एहिना जहिना एखन करै छलियै तहिना ओ छोड़ो करत। आँय? हँ ये, अहाँ ठीके कहै छियै। आब की कहल जाय, माय बाबूके बढ़िआँके सेवा करू, बुझलियै? जते अपनो आरके सेवा करबै तते ओहो अपनो आरके करतै, बुझलियै? आ नहि तऽ एखनसँ जे एना लाठी लऽ कऽ खोचका डाला रोटी देबै। तब तऽ अपनो आरके तऽ ओहिना डाला रोटी आ नून जायत एना लाठी लग जाय। हाँ। आ मैया के बाबू के नीक जायत के देखभाल करू आ बढ़िया रोटी आ पानि टाइम टाइम पर खाय ला दियौ। नहीं तऽ अपनो और के देखै छियै छोड़ा कहिए के गेलै ग से बूढ़ हेबी तऽ इएह डाला रोटी आ इएह लाठी खोजकारि खोजकारि खिएबौ, कोन ठीक। आब अपनो आर के एना देखै छियै तऽ छोड़ा जवान भऽ गेलै, सीखतै तऽ काल्हि भने अपनो आरके बूढ़ हेबै तऽ एना करत। ताहि दुआरे मम्मी बाबूके नीकसँ खाय ला टाइम पर दियौ आ ओकरा सेवा सुसार करू, बुझलियै। आब जे गलती भेलै से माफी मांगि लिअ मैया बाबूसँ आ चलू ओतऽ। आब की करतै ले मैया, कथी भेलै? आब नहि करू एहन किया मैया। अरे बौआ चिड़ै बौआ या। बाप रे बाप, बैठ। तू तऽ हमरा आरके आँखि खोलि देलही ग, ताहि दुआरे ने कहै छै बेटा बेटीके पढ़बै लए। आँय, हमरा आरके तऽ पढ़ल लिखल नहि छियौ। आँय, आ तू अखन आँखि खोलि देला ग दादीके सेवा सुसार कर। कह बौआ, काल्हि भने आना जे हम करै छी अखन, तऽ काल्हि भने हमरा ओ करती तऽ अहिना तू करती ने। अखन दादीके माफ मांग, नहि तऽ फेर तोरा एहने सतेबो। बौआ, हाँ, हम माफ कर लै छियै मम्मी से। हे मम्मी, हमरा गलती भऽ गेल, आइ दिनसँ एना नहि करब। हाँ, करबो। आब देखी बौआ कहै छै तऽ आब की हाँ, तऽ करब? बेटा भेलौ ने तऽ बेटा सीखतौ। हाँ, इएह तऽ अखन हम तोरा करै छी ने माय गाय। हाँ। काल्हि भने हमरा ओहो सीखतै तऽ नहि तेना करतै? करतौ की? हाँ। एकरा से कहै छियौ नहि करू ओना हाँ तऽ झगड़ा। नहि करबै, बुझि गेलै मैया, हमरा माफ कर दे कि आइ दिन से नहि करू। हाँ, ले माफ कर। माफ कर। ले बुआ, जाइ छी, ले मम्मी जाइ छी, हम जाइ छी। हाँ, जा। तू नहा ले, खा लिया। हाँ, हाँ। चल नहाय ले, चल कर चला तऽ खाली है।